कस्टमर के थाहो नहि देखै छै, एकोटा कस्टमर नहि आबै छै। ककर सुति उठि कऽ दर्शन भए गेलै, बोहनियो नहि भेलै, कोइ अयबो नहि करै छै। देखै छियै कोइ नहि आबै छै, लेकिन देखै छियै ओकरा आबै छै, लागै छै हमरे दोकान तरफ आबि रहल छै। आबऽ तऽ दै के कोना छै यौ, पहिले छै कि नहि? हँ हँ छियै। औरत कहै छलै नूर के दोकान छै, कोन लड़की भए कऽ चलबै छै? हँ यौ। के यौ, लड़की नहि चला सकै छै? नहि नहि, चला सकै छै अहाँ तऽ लड़की भए कऽ हमरा तऽ अजीब लागै छै। देखै छी, कहैत रहै लड़का छै ओहिठाम बैठल, नूर के दोकान छै, नूर के शान्ति चौक के नूर के दोकान फेमस छै। चलू ठीके छै। अहाँ पहिले हमरा एकटा मोबाइल देखो तऽ, एकटा नौकर लग बढ़िआँ किसिमके मोबाइल दिअ। नौकर लग? हँ। कते धनी घर के बेटा छी, नौकर के मोबाइल किन देबै? नहि, काल्हि गेल रहै माटि काटऽ, बुझलियै ने? हाँ। तो माटि काटै लए गेलै तऽ बेचारा के मोबाइल के गिर पड़लै, तऽ ओ कहले बड़ा परेशान छै। कि तऽ कहलियै जाइ छियै, ककरो ककरो पुछलियै ने गाममे, कहलकै नूर के दोकान बड़ा फेमस छै, बुझलियै है ने? की? सही मे? हाँ। हँ, तऽ देखै छियै तऽ फेमस तऽ छेबे करलै। बाप रे बाप, बहुत फेमस दोकान छै। आब तऽ हम अही पे अयबै की दोकान पर? हाँ, आयब। ठीक छै यौ, आइ काल्हि 2012 के ने लेटेस्ट मोबाइल चलल छै, आईफोन 12। यह मोबाइल? हाँ छै, छै तऽ नहि, तोरा मंगबऽ पड़तै, ऑर्डर दिअ पड़तै। ऑर्डर दिअ पड़तै? तब हमर तऽ नौकर कह तऽ केना कऽ फोन करतै? अहीं तऽ जुलुम करै छी। हम कहलियै भेट जेतै तऽ लेने चलि जेबै साथे। तऽ काल्हि आयब ने, तऽ काल्हि लए कऽ चलि जायब ने। ठीके छै। आइ हम ऑर्डर दै छियै फोन करिके। हाँ। तऽ काल्हि सामान झाड़ि देतै, तऽ अहाँ आयब ने तऽ एक बेर घुमैत घुमैत तऽ लए कऽ चलि जायब, हेतै ने? तऽ आ नहि दोसर लेबै मोबाइल तऽ छै अपना लग, रेडमी छै, सैमसंग छै, जे लेबै से भए जेतै। नहि नहि, हमरा चाही तऽ वएह चाही। हमर नौकर रहिए नहि सकै छै मोबाइल बगैर, की ओ मोबाइल चाहबे करी। नौकर के आईफोन मोबाइल देबै? आरे बुझै नहि छै, हमर नौकर एना ओना के नहि छियै, ओ आई आई बी ए पास करना छै। ओहोमे तऽ आईफोन 12 प्रो के, अरे नचका लॉन्च भेल छै तऽ नचका नचका मोबाइल नहि छै तऽ पुरना की चलेतै यौ? अहूँ लगै छै कनि नचियो जकाँ। अरे अपना तऽ बिंदास छियै, अपना बाते छोड़ दियौ। की दिनेमे मोबाइल चेंज करै छियै, दिनेमे एक रति स्क्रैच लगलै, चेंज कर दै छियै तुरंत। पर स्टाइल दोसरे लगै छै। छै ने हे दियौ ने यौ, कते कला लगेबो ओना चलि आबैत हेतै, ओ कपार फोड़ैत हेतै यौ, मोबाइल अहाँके खातिर। एकटा कहीं समझमे नहि आबैए, अखनी नहि छै बुझलियै, रहै तर सकि गेल छै बुझलियै, तऽ हम ऑर्डर देलियै ने, दै छियै ऑर्डर बुझलियै, आ तकर बाद काल्हि काल्हि खुमा केना कहै छै, काल्हि पठा देतै, तऽ अहाँ एक बेर घुमैत घुमैत चलि आयब तऽ लए लेब ने। कहू तऽ काल्हि तली केना रहतै? हम बुझै छियै नहि रहतै, कि ओ काम छोड़ि देतै, काम त्यागि देतै ओ की। भाई दिलमोहन। हँ गो। एते लेट लगेबी? अब दोकान में बात करै छलियै, कहलियै मोबाइल सही कि नहि छै। छौड़ा माटि काटै लए नहि गेलै। हम फोन करै छियै एक बेर, लोग बुझलियै? कहते देखा हेबे, मुखिया के जे छै से खेला खत्म छै। हैं, आदमी कहलियै अगर अखनी हमरा चाही, इमीडिएटली अखनी चाही। कोन मोबाइल कहली दै लए? मोबाइल के दोकान तऽ बड़ी नीक छै। अरे बाप, नूर खान के छियै तऽ तब बजै छलै एते सफलाई की बढ़िया लोग छै। से पूछलियै तऽ ओकरे दोकान के नाम बदल गया की। भीतर आबि सकै छ? भीतर ओतऽ से बात करू ने। आ छोड़ा मारि काटे नहि गेला? नहि गेलै, माटि काटऽ गेलै। अपना से कहलियै जे रे तोरा लए बढ़िया वाला मोबाइल आनि दै छियौ। लेटेस्ट आईफोन मोबाइल कीन दै छै। वएह पसन्द केलियै? हाँ, 12 कचिए। ओ बढ़िया वाला मोबाइल छै तऽ देखा हमरो दे। हमरा जान दे, देखन दे अपने ले से। ले, आब आब। देखो देखो। जे हम पहिले फोन करै छियै, हाँ। मंगबै छियै, छै नहि, ऑर्डर दै छियै तऽ काल्हि चलि एतै की? ए काल्हि खेनाइ एतै? हँ, सधि गेल छै, आयल छलै, सधि गेलै, तखनी हम फोन करै छी आ तऽ काल्हि खुमा जब हेतै ओकरो लग तऽ एतै, तऽ हम अहाँ काल्हि खुमा घुमैत घुमैत आयब तऽ अहाँ सब लए कऽ जायब, हेतै ने? बाप रे। सुना ना हमर गप। कथी? ई गप तोरा बुझऽ पड़तै। कथी? जे नौकर छै ओकरा लागी मोबाइल कीन रहल छी। यौ यौ यौ। कतेक ओ सब नहि छुबू ने, ओतऽ राखू ने, ओतऽ अलग मे बैसू ने। नहि नहि, ई कतेक विश्वासु नौकर छै। ओ हाँ। ओ अथी छियै यौ। कथी? कवर छियै। ये कवर बड़ी नीक है, ताहि दुआरे कहलहुँ कि देखियौ कते बढ़िया। ओकर दाम छै 150 टका। है, तब नहि ला, 150 टका वाला कहूँ कवर लेता हट। तऽ कते छोटका लेबै? मोटका रे, लोगो देखतै तऽ की कहतै से सब देखऽ लगै छी। देखै नहि छियै हमरा, हमरा पहिने तऽ तोर ऊपर देख लू तब बात करब की। हाँ, हाँ। है, खत्म। सुना ना, नौकर के खातिर जब हम सब मोबाइल कीन रहल छियै तऽ कहलका बच्चा सुनबे केलक। हाँ। से तऽ काल्हे पता चल जेतै नौकर खातिर कि नहि छियै की केना। तऽ आहि रे बा। तोहरा औरो यदि ओइसे छै हाई क्वालिटी तो तों आदेश कर। आईफोन से तऽ बड़का कोनो छेबे तऽ करै। बुझिए गेल, लास्टे बता देलक। तऽ ठीक छै, हमरा ओ मोबाइल जे छै ने एकदम चाही तऽ चाही। अच्छा श्योर पक्का हम अहाँके काल्हि खुमा मंगा दै छी, हम पहिले कॉल करै छियै। एकदम एकदम मंगाइए दियौ, माटि काटै लए नहि। बचपने से हमरे में अखनी तक अरे ओ बेचारा अहाँके छै। नौकर केहन यऽ जे आईफोन भी अगर नहि जाइए? आ बुझियौ ने, एकटा भाय दाखिल छै कि बचपने से अहाँ कते पकड़ा- धनिक छियै यौ से नौकर कहाँ आईफोन 12 प्रो दै छियै? बाते छोड़ दियौ कि बात। अरे बाप, ओकरा बापे के मुखिया के 25 गाम में चिन्है छै तऽ दत्ता दिल मोहन के के नहि चिन्है देते हो? तऽ यौ, तऽ अहाँके मतलब बेटा एहन हैंडसम ये अहाँ आ हमरा आरके तऽ कनि बुढ़ापा भेलियै तऽ आब केना करबै तऽ? सब दिन एक कतेक लगेते बुझै वएह छियै ने गाम कहै छियै, घरमे। नौकर के आईफोन मोबाइल चाहिए। समय कोनो काज न कर अहाँ पड़तै। पप्पा के डायरी के देखै छी तऽ उ अरे काफी रुक। नया आइ काल्हि के जमाना, नया जमाना एलै, जेना नया आईफोन नौकर के देबै तेना नया जमाना मे देखरो कनि जीन्स नहीं सब नहीं नया नया नहीं दिअ तब पड़तै। नहीं भेलै, संस्कार के बचा के चलऽ पड़तै। गाम वएह संस्कार अपन बचा के मिथिला चलऽ पड़तै। संस्कार के धोती कुर्ता गमछा ई सब अहाँके शान छियै। शान एकदम छी। एकदम। उ तऽ ठीक बुझल छै, छै ने? काटे वाला बात नहि छै। हाँ। तऽ नौकरो के औकात नौकरे जकाँ रहऽ के चाही। नौकर हमरा बेटो से प्यारा छै। नौकर नहि छै कब, लेकिन भैयारी जगह छै। आ बचपने से ओकर बाप दुई पीढ़ी से आदमी काम हाँ, कर तऽ रहल से छै। तऽ बुझि गेलै, ठीक छै। से हमहूँ देखै छियै नौकर खातिर कते रेंज तक एकदम की थोड़ा माटि काटल नहि जाइ छै आ ओकरा एक दिना नहि गेला से हमरा की या क्षति छै? फोन करै छै, आईफोन 12 प्रो मोबाइल के कते रेंज छै, दाम छै? हाँ, ओ तऽ हम कम पहिले जल्दी कर लै कहू। छियै, ठीक छै। तोहर कहै छै काल्हि केना मंगा देबो, हेतौ तऽ शाम मे मंगाबऽ, सबेर मे लए। अच्छा नोट कए लेलह? हाँ। शाम तक मे मंगा देबऽ आ शाम तक मे पूरे प्रयास करै छियै मंगाबै के, जैसे हम सबेर मे लए जइयै। हाँ, तऽ मोबाइल के रेंजो सुनि ला कते छै। हाँ हाँ रेंज। रेंज भए गेल अहाँके आईफोन 12 प्रो के दाम भए गेल अहाँके 2 लाख टका। 2.25 लाख टका देबऽ, तू मंगाबऽ लेकिन ओरिजिनल। और आईफोन कोन डुप्लीकेट है छै? अरे तू छै ना, ला ला ला, ठीक छै। बड़ा संस्कार छै, देखलियो? संस्कारी छै, ला ठीक छै। अच्छा ले जाओ, नमस्ते अहाँ सब। चलिए। फेर काल्हि खुमा या ठीक छै, ठीक हेबे छै। करबै। काल्हि अरे, मोबाइल हम काल्हि मंगा मोबाइल दै हमरा छी। साबे करिए मैं काल्हि खुमा इमीडिएटली हमरा चाही ना तऽ काम रुकि जेतै हमर, की ओकरे बला से काम चलै छै, ट्रैक्टर फैक्टर खेती बाड़ी दौन तरकारी सब ओकरे बाला से चलै छै। गोबर ओकरा करची जते होइ सब ओकरे से चलै। सब वएह फेकै छै, उठबै छै, कोनो टेंशन हमरो आम आम तऽ नहि फेकै छै ना? नहि। एकदम जाय जाय छै तऽ ले ले। अच्छा लिअ तऽ काल्हि काल्हि आयब। एकदम काल्हि खुमा एबै, बुझलियै ने? मगर ठीक है। से हमहूँ देख रहल छी लोक खातिर आईफोन किनै छै, आबै छै घुरि के, दाम तऽ सुनते अहाँ सबके लगै छै जे एबै तऽ नहि। नहि। फिर भी एते छै जे एतै कि कहि कऽ। अरे तोरी के दोकान तऽ एबे करबै जब जाइ छै। हेतै, ठीक छै। ठीक छै, लिए जाइ छी। हेतै। बढ़िआँ से सर्च करि कऽ लेबे करब। हेतै हेतै, हम मंगा देब अहाँके। चलू काल्हि तऽ खुमा। बाय। काल्हि अहाँ 3 बजे तकमे चलि आबू। एकदम एकदम। हेतै जीजा, बाप रे, काल्हि 2 लाख के फोन करै छियै, मंगबै छियै, बुझलहुँ मोबाइल जेतै ई केना। हेलो, हाँ, हम